आदरणीय दर्शक वृंद, अपने सब कहैत हेबै जे दुईटा बहरिया करलासँ बहुत मौज मस्ती होइ छै लोकके, बड़ी आनन्दके जिंदगी जीबै छै। कदापि नहि। ई देख जे रहल छै अपने दुनू साइडमे एकटा रक्षक एकटा भक्षक, सेकेंडेमे मुता दै छै, सेकेंडेमे फेर पेंट पिना दै छै। तैँ अपने सब एहि बात पर ध्यान देबै, दुटा कनिया से सावधान रह। यौ पाइ दिअ ने, जरूरी छै। पाइके जरूरी तऽ सब करै छै, कोन जरूरी? बाजार जायके छै केन। कथी ला? सब्जी साग लेबै, कुछ श्रृंगार के सामान सब हमर कमि गेलै हन। ये ओकरा सौतीन के पाइ देबै आ हमरा अहाँ पैसा नहि देबै? हमरो पैसा दियौ ने, साड़ी देखै छी कते पुराना भऽ गेलै, एकटा साड़ी लेबै। आ ई कथी छै? गोनेर पिन्हने छी, साड़ी नहि छी? साड़ी छै ये, माय लग जेबै ने तऽ कनि साड़ी लबका पिन्ह के जायब से कहली। आ बक्सा में जे एक ढेरी साड़ी राखल छौ? ओ नहि लगेबै, ओहि सौतीन के पैसा देबै, हमरा नहि देबै? हमरो दियौ, हमहूँ साड़ी अपन किनम लै नहि कनिका। यौ ओकरा साड़ी देबै आ हमरा एके गो छै, हमरो एकटा साड़ी खरीद देब। जाम ओकरा साड़ी खरीदे ला तऽ। एना कर तोरा। चुप गे, बड़ जरनिया ई छी, हर एक पॉइंट में जरनिये बनल रहै छै। तोरा बात में हम जैसे से जरलियो, तू तऽ जरनिया तू छी खुद। अखने हम कहली साड़ी लेबै, तू कन चटबर कहली साड़ी लेबै, पहले कहली साग सब्जी लाबै जो, तोरा साग सब्जी जन लाबै। अखनो 5 गो साड़ी छौ, हमरा रह। एके गो साड़ी छै। र र र चली रोड पर से उठ उठ के तऽ तोरा एको गो साड़ी नहि रहतौ? एना सुन, एना सुन। हाँ गे, रोड पर से ले, तू तऽ घर में से एलियन, घर में से। घर में से नहि एलियै, घर में से सिंदूर दान कऽ के लबने छु। अरे सुन रे बछड़ा सब, सुन। मारे छी केला ये छुछुंदरा ने तब। एना कर, हमरा बाजार नाना चल, तोरा आरके दुनू गोड़ा कोनो सा महाजन ल राखि लिया, आधा आधी टका उठा लिया। बजर खसुआ एते जे कम छी की करै छली? वहाँ खाली मोगी के देत री। सुनू यौ, ई सौतीन जे छै से नहि एना पैसा यहाँ दऽ कऽ आधा आधा पैसा हमरा दऽ दिअ, हमरा जे मोन है से अपन खरीदम, ओ सौतीन के जे मोन है से अपन खरीद। पैसा नहि छै वएह है तो सब महाजन नाना चल, पैसा दुनू गोड़ा उठा लिया आ जहिया जहिया तोरा आरके जरूरी पड़तौ तऽ जे जे जते लेने रहबी सब महाजन के दए दिअ या हमरा फेर छोड़ा लिअ। एँ? तऽ समाज लगन अहाँके पैसा मिलत, अखन पैसा नहि यऽ अहाँके की? वहाँ पैसा फड़त अहाँके देह में, पैसा यऽ फड़े वाला देह। आ ये महाजन अहाँके बनकी कऽ देबै तऽ हम रहबै कोन के जे अहाँके बनकी कहै छै करि देला पर हम साड़ी नहि लेब, हम ओहिने रहब। हाँ, कते बुधियार गो। कहियौ। ई संस्कार छौ तोरा? अयो अहाँ बंदकी हमरा रखै लए जाइ छलियै? हमरा हमरा कहै छी तोरा। अहाँके? हाँ। नहि नहि, हमरा हम गुदरिये पेन कऽ चलम, लेकिन हमरा अहाँ चाही। हमरा ए, नहि, मतलब नहि, दूल्हा चाही? हाँ। तऽ हरदम बरेन पर कथी ले टेंशन देने रहै छी? कथी के टेंशन देलियै अहाँके जते बाजै छियै अहाँ? यौ दूल्हा कैला होइ छै जे इंगार सिंगार दै छै, कपड़ा लत्ता दै छै, जे पत्नीके जे कमै छै से घरवालीके पूरा करै छै ने। तैं ने हम सोचलियै जे दोसरके अपना सहेलीके घरवलाके देखलियै तऽ हमहूँ मांगलहुँ। ए इंगार सिंगार तोरा कोनो काम जोगे? ये सुनू ने। 16 सिंगार 32 आवरण जो कोन राजा रानी के हेतै एहन ड्रेस? ए सुनू ने। रामलाल के बहरिया is the great. ये अब देख लिअ, रामलाल के सेकंड बहरिया is beautiful. ये सुनू ना। की? हमरा किछो नहीं चाहिए, अहाँ के प्यार मीठा बोली वहाँ हमरा सब चीज भऽ गेल। अरे बाप रे, सूरज भगवान एहन कनिया सब के दिया। ई तऽ हमरा बुझली ने पैसे के हिसाब बारी करे। यौ ई सब तऽ हमर माय देलकै, लेकिन अहाँ हमरा कथी देलियै हन एखन तक? सब माइये देने यऽ। हाँ ब्यूटीफुल बरोडिया, हम तऽ जे छै से रोड पर के कचरा छी, कचरा बाहरन सोरन जे फेकै छै उ हम छी। किछो कहै छै तऽ नाके पर तामस लहरै छै। अच्छा सुनू। कथी कहू ने। हमरा आइ बड़का भारी मीटिंग छै। हाँ तऽ चलि जाउ ने मीटिंग में, आ ओकरो लेने जाउ। ई रामा कठोलवा करला से काम नहि छै चले वाला। अहाँ मीटिंग में जाइ छियै, खूब सुंदर से मीटिंग में जाउ, अपन काज करू, बुझलियै? हमरा एखन कुछो के जरूरत नहि छै, जे छै से हम उएह में काज अपन निपटा लेबै। आहाहाहा। अच्छा सुनू। हाँ। जलखै बनि गेलै हन, कनि खा लिअ तब जायब, नहि तऽ मोन तबा जायत। आहाहाहा। हम जलखै लऽ कऽ आबै छी, कनि खा लिअ तऽ जायब, नहि तऽ माथा दबा हेतै हेतै। ये हम लेने आबै छी, ये हम अपने लेने आबै छी। नहि हम बनेलियै ने के सौतीन हम ये खेबै। सौतीन तोहर मुंह में तऽ अपने आटा पोतल छो आ तू रोटी बनबे के ढंग छौ तोरा रोटी अरे, बनेबी? हमरा हाथ में जे मुंह में हाथ में सब में आटा पोतल छै। हां देखी तऽ मुंह में कते आटा पोतल अरे छौ। तऽ रोटी बनेलियै हम तऽ आटा पोतेतै तोरा। ये सौतीन हाँ? रोटी बनाबी हमे आ चर्चा करै छी। छी तू। ई तऽ समझबे नहि करै छै, सब आदरणीय दर्शक समझबे नहि वृंद। करै छै। आँय? ई अखनी देख रहल छियै जे अपना दुनू आदमी में लड़ै छै। ई दुनू टा में मात्रे नहि लड़ै छै, कखनी हमरो केस तेस उखाड़े के शुरू कए देतै। मरैत रह मर।